खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, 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 हो हो कालोली। तेल ले ले, तेल तेल ले ले। हो तलिए कथी तू तै न हमरा माला तै न तू कथी कहै छौ? फटल का जींस किन दिएला। हाँ हाँ, ये दो ये दो पतलता दिन तीन दान रहुआ हो तो लाने नहीं तो ला लो ये दो तीन दान होता। अच्छा, दोसर महीना में पैसा जे होते ना तो किन देबो। इन दाव दिन दे दीदी आंदे वही महीना तो वही महीना तो आई है आई है। बहुते ही छटपटाई है। तब ये तोरा तीन दिन दिन पे दूमी है हमरा तो दीता वही महीना तो आई है। तऽ कहै तऽ छियै। तलब छुटती तऽ कीन देबो। तलब छुटती तलब तो तैला दल पतर रे तलब तोरा दीती है वे तलब ते बेसी कह दै छियौ, माथा नहीं खराब कर, ओहिना माथा दुखाय हमरा। कीन दहो न, मारे हमरा हरान करै छै। माय, अब दू चारिे दिन ही तलब छूटल के कीन देबै, तीन चारो दिन ही रुकि सकिए। हाँ रुक ना, कीन दे तो। तो दिन ये जते बात तो ये यार कीन देबो। पढ़ै छै ने बढ़िआँ से? पढ़ती ने तै ने पढ़ती है। हाँ, ये हाँ, पढ़ै छै पढ़ती की? है दिल तली पढ़। आ ओ छोरा सबके संगत केला करै छै गुंडा वाला सब से? हाँ, कहै छलू छोरा सुन हम करे है, छोरी सुन के अथी करबै छै कहै छै। नहीं नहीं ते नहीं तो तले उ सब दिल तली ने तो हमहूँ तेल देलिया। तेल देलिए तेल देलिए करै छै, मारतो लोक। ओ सब नीमन है, भागि जेतौ तू, बुड़बक छियै, पिटवा देतौ तोरा। नीक बात कहै छौ ना। नहीं देबै आब तीन देबो ना नहीं देबै पतला सब देले। हाँ कीन देबो। हाँ। तो ओ फटलका केला के लेबै? हाँ। पतलता लेबै लाइन मारबै। तऽ ई कथी? ई मारि नहि खतै। हाँ से है। मारि नहि खतै, सिखबै नहि छी। है हम कहली उ नहीं पेली, इहे बड़ चिकन हौ। हम कहलिए ने, बहुते कहलिए। ई तो तसाई है तसाई है तो ना तसाई है। अच्छा कीन देबो, नीमन वाला कीन देबो, फाटल वाला नहि। हाँ फाटल वाला नहीं पेली। नहीं नहीं पातले वाला लेबै, वो तरह तरह ले पेरने, वो तरह तरह चल पेरने। जते गुंडा वाला सब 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 ने जैसे जाइ छै हम फाटल वाला पेन छै। हमरा माथा नहीं खराब कर ना, दिमाग जैसे कनिका पानि पिया तऽ नहि। ला दे छी। हम कहै छी नीकसँ पढ़ आ गलत संगत नहि कर, बिगड़ि जेबै। नहीं तोरी है। हाँ बुझले कि नहि? हाँ। हाँ। पानि पीला। चलि एली। चलि अलै, कहल कहै छै फटल का फुल पैंट कीन दिएला। ई नहीं जींस पैंट। हाँ जींस पैंट। जींस पैंट किनबैया? पहिले ई खपरा के घर टूट के कोठा के घर बनतै तब किछो किनतै। ई अपना नया नया पेरी तो तू ना हमरा ये तो जींस नहीं तीन दिन सही है। कथी हमरा जरा कंपटीशन करब? आय अहाँ कनिया बहुरिया छी, नया नुआ पेरब आ कीन दिया हो। माय बाजा के तऽ ढंग बेटा के हेबे न करे, फाटल जींस पेरिए बेटा। तब ओकरो सिहनता लगे है ना। से हम नहीं जान छी, पहिने घर बनतै। ओकरो की नाता? हमरा तीन दा। किनौती अपने मने। तऽ नहि। पहिले घर बनाबै कहै छी कि ना, गरम में चानी पकैया से ना, आ पैंट कते निमन त फुल पैंट पहनने छी। कसाई या ये। तो कसाई त देब हमरा, हम दर्जी ल खोलवा देबी, एकरा लूज भ जाए। आ हो न कीने देती तऽ कथी भऽ गेलै? माय कहियो ने हमर बात बुझ छी। आ तीन दा ने। हाँ, ले ले। आ भेल ना। की देबू सबके? त हमरा नुआ भिजावा के छाला। ओह। झूठा के नटंकी करू तू सब दिना, तू माथा पीटित रह तू सब दिना। अब तेले तऽ हल्ला करऽ लगे है तऽ नहीं ओकरा पीत ल रहो। जेना अहाँ तऽ कुछो कहबे नहीं कैली मैं, सब दोस्त हमरे है। तऽ नहि ई। सब नुआ भिजा तऽ के उहे धऽ देलक। तऽ जींस के न कहल के ने, तू एगो कहै छौ घरे बना देला चट सन। सौंसे टोला में लोग के कोठा के घर आ हमरा एगो खपरा वाला घर है, एको के निमन लगी हमरा। अरे कनिका शांत से तो सब रह देबे। कथी करू? कनिका देर ला मुंह बंद कर ले ना। हैं, कीन देबौ, आय अहूँ के बना देब 5 महल के। आ भेलो ना कहलको तऽ। हम एक तल्ले कहै छी, 5 महला नहीं कहलिए। तऽ हमहूँ एक गो दिन कहलियै, बड़े दिन नहि कहलियै या। चुप ना ले चुप ना, चुप ना, बीच में टपकै छै, चुप ना। अच्छा हो कीन दे तऽ सब कोइ झगड़ा नहि कर, ओकरो अथी होइ छै। हम जाइ छी देख किचन। आ जा बैठ, छोड़ दे। तब 7 दिन मैनेजर साहब किया नहीं आबि रहल छै? ओ बहुत मैनेजर साहब छलैए तऽ बुकिंग टुकिंग होइते छलैए, चलै छलैए होटल। आ हुनका गेलासँ तऽ बहुत दिक्कत भऽ गेल। की आब जाय पड़तै? हमरा बुझाइए हुनका बराबर जाय पड़तै। जाइ छी भैया ते तबे ऊपर दियल है तब ई फाटल फाटल दिन तीन दा दाइ। 12 बीघा जमीन के और 25 महल के बिल्डिंग बनल, बड़का होटल खुल। ओहि होटल में बड़का बड़का लोग सब आते हैं देश विदेश के। ऊपर का 5 महला, 5 महल हम अपना घर वाले के दे देंगे। जा कोठा कोठा पर छै, जाहि महल में रह मन करियो ताहिमे रह। एतेक बड़का आदमी बनि गेल, सब देखते जे कते बड़का आदमी हम बनि गेलियै। जे हम छोट मोट बिजनेसमैन थोड़े छियै। पूरा बिल्डिंग में जे है ना, लिफ्ट सिस्टम, ट्रॉली सिस्टम, सब सिस्टम चलते, पैदल चलऽ के जरूरी नहीं। भौजी, ये भौजी, ये निकलू ना, निकलू ना। देख, कथी भेलै? ये भैया तिने हाँ तो यहाँ जे 12 बीघा 3 बाई ओमे बीत दो ऊपर ता तल्ला बनाबै। 20 तल्ला बनबै। हाँ, आ ओहिमे 20 तल्ला तऽ ऊपर होटल तोलबै आ होटलो तऽ ऊपर घर बनाबे 5 तल्ला अहाँ ला दी आ हमरा ला दी दै तलिया थाइद में एगो पातल दिन तऽ पेतरी तोल देबै। ये बौआ केहन बात अहाँ कर छियै ने? का बता आदमी न बजै। ओ बुझाइया तनका भऽ गेलै। एन्ने आउ त, चलू त नीचा, ल चलू त बौआ, ल चलू त। रुकू ने, केना भागै छी? रुकू रुकू रुकू। कथी भेल? केना ना बड़बड़ाइ छियै? कथी भेला? बाजू न, कथी होइया? माय माय आँय, कथी भेलैया? देखियौ न केना दन करी है। कैला? 12 बीघा जमीन किनबौ, ओहिमे बड़का टाके 25 महल के होटल बनाबै। कैला एना बजै छै? 20 महल में होटल रहतै, 5 महल में नौकर चाकर हम ई है ना रहबै, आ एगो कोना में एकरा लेल फाटल जींस के फैक्ट्री खोलबै, बुझली माय? हाँ। आ तोरा लेल पूरा रेल के लाइन नहीं होइ छै, रेलवे लाइन? हाँ। पूरा रेलवे लाइन होटल में घुसब। हे भगवान। तोरा जे कतहु हरिद्वार जायके होतौ चाहे काशी जायके होतौ तो घरे से रेल पर चढ़ जइहे, हरिद्वार चलि जइहे, हे भगवान। काशी चलि जइहे, हैं? हमरा नहीं कुछो चाहिए। आ ओहिमे अहाँके महलमे एकदम पूरा एसी एसी एकदम पूरा जे छै चाँद सूरज तारा पूरा लागल रहतै एकदम। अहाँ सुनू न, सुनू न, अहाँ चुप न, स्थिर रहू न, नहि एना बाजू न। आ तोरा जे फैक्ट्री रहतौ ने से फटल जींस पैंट के फैक्ट्री से फटर फटर फट फटर फटर फट नहीं करते। सुनू न। साइलेंस रहते। अहाँ स्थिर रहू न, नहि कुछ बाजू न, शांत भऽ जाउ न कनी देर। कुर्सी आनि दियौ, कुर्सी। ठीक छी? हाँ। कहू की केना छी? ठीके है। आ ई तब अहाँ नहि अबै छी तऽ बहुत हमरा होटलके अथी छै, लॉस छै की। अहाँ ग्राहक सब अहीँके नाम लैत रहैए, कहियो मैनेजर छली पहिलका बहुत निमन छलै, अहाँके पालामे चलबो करै छलै बहुत बढ़िआँसँ, आब तऽ लॉस भऽ रहल छै। अहाँ हमरा होटल में मैनेजर रहब? ए अहाँ होटल खोल लिअ? 12 बीघा में 25 महल के। अरे अब ये कुबाई जानकारी होने देलियै एकदम पूरा लिफ्ट जैसे ऊपर। शांत रहू ना अहाँ, से बात नहीं सर। केला ने केला कई दिन से भसियल भसियल बात करी, पता नहीं नर्वस भऽ गेली कि की भऽ गेली। कतौ होटल खोलबी? हमरा सबके ओते पाइ कतौ से औतै? घरो में विचित्रे बात सब करी है। अपने मने बलबलाई है। ओ बुझाइए हम जे इनका टेंशन देलियै नहि, आब घरोमे टेंशन हमहूँ तऽ हमहूँ टेंशन दऽ देलियै, आब ताहि दुआरे इनकर दिमाग बुझाइ खुसरि गेलै की केना की। हेलीकॉप्टर के फैक्ट्री खोलबै। हमरा बुझाइ डिप्रेशन में चलि गेलहुँ रे बाबा। हँ, ई डिप्रेशन मे चलि गेल। सुनू न, सुनू न, एना नहि बजै छलियै पहिले। हमरा कोठा के घर नहीं चाहिए, कते सुंदर अपन घर है खपरा के नहीं हे बड नीक हवा आबै है। आ असोरा पर जे बैठल रहै छी तऽ पंखा के जरूरियो नहीं पड़ै है। ये घर स्वर्ग है। मैं हाँ वो जे टॉयलेट जे रहते बात बुझली? हाँ एहन टॉयलेट बनाबै एकरा बाबू के घरो नहीं होते बस। सुनू ना हमरा बाबू के न है अपन ई टॉयलेट बड़ी सुंदर बड सुंदर है। आ तू ना ना नहीं लेबे हम फातल का दिन ये बढ़िया है ये बढ़िया है बुझल। तू ठीक बताबे बुझल हमरा ये बढ़िया है। हे गचपिया छोरा से फाटल जींस ओ गचपिया तो पिए वन पिए नहीं है हम नहीं नहीं ये ठीक है। हमरा सबके कथू नहीं चाही अहाँ निमन से रहू जे कमाई छलिए अहाँ नहीं तही में हम सब बड खुश छी ने माय। हां नहीं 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 आ देखियो ना अहाँ के खोजा आयल हवे साहु जी आयल ह होटल के अहाँ जे में मैनेजर छलिए। हम तो खोजे छी आइ 5-7 दिन से नहीं छी बहुत हमरा लॉस भऽ रहल है होटल के सब ग्राहक सब अहीं के नाम लैया। प्रणाम खूब कुछ रो लेकिन अब अहाँ के चलऽ पड़तै हमरा होटल में। ओना हमर हमर भैया बड बढ़िया आदमी है। हाँ तो सब इनकर मैनेजर साहब के नाम लई कहू मैनेजर साहब चले तो होटल बहुत नीक से चले चले आब नहीं चले जे उनका लाओ सब ग्राहक सब इनकरे नाम ल रहल है। देखियो तो कते प्रशंसा करी अहाँ के साहु जी। अब जाबे बिहान से? हाँ चलू काल्हि से दैया होटल दैया। हाँ जय बेटा बड सुंदर है सब कोई खोज रहा है। अहाँ चलू हमरा होटल में की आप सब कोई अहीं के खोजिए बड़ निमन काज करे चलिए अहूँ सबके कहै छै बौआ तो सब नहीं टेंशन दह एक तो हम होटल में इनका बार बार आबि कऽ टेंशन दऽ कऽ समस्या कऽ देलियै तू सब जे घरमे एते टेंशन देबहो तऽ तब हुनकर नर्भसा गेलै दिमाग ने। काल्हि से चलू हे काल्हि से चलू होटल में काम करू आब अहाँके हम निमन जी का इज्जत करब चल होते साहु जी जाते रही। देखियो घर पैस के अहाँके बजबायल चल अहाँ 2-3 दिन नहीं गेलिए तऽ कते अहाँके महत्व हवे आय झूठेला बता गेल छी बात बुझलिए? दैया काल्हि से हाँ निमन से रहू हंसू बढ़िया से। हंसी है हंसी है। हाँ हंसते के आब नहीं कतू कोई नहीं कहो हमरा नहीं नहीं पानी पियाओ ना। पानी हाँ पानी दो पानी दो। हाँ लव ये बहुत ही फाटल जींस लेबे? नहीं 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 लेबे नहीं लेबे जींस नहीं लेबे ये ठीक है ये ठीक है नहीं लेबे। आलू कतू कतू हम खियाबो बढ़िया से आ कतू नहीं कहो खाए ठीक। अरे पिया चलो भैया सुत लिया चलो सुत लिया दौड़ में हैं अहाँ जाओ सुत हम जाइ छी अहाँ ला खाना बनाबऽ की लजमी ना चलो खटगर मिठगर बोली सुनाबे घर घर ज्ञानक दीप जलाबे खटगर मिठगर बोली सुनाबे घर घर ज्ञानक दीप जलाबे सब दिन लागे जेना दिवाली सब दिन लागे जेना दिवाली लागे जेना होली हो कालोली हो कालोली।